फटाफट जुड़िए और बहुत ढेर दिन के बाद लाइव, बहुत दिन पहले हम अकेले लाइव आते थे, जब से आया है ना आपका मतलब समझ गए होंगे, तब से सोचे कि मतलब अब से रोज पर डे लाइव आया करें। के चलो खींचे ना देखिए ये सब इधर है और हम लोग इधर हैं। आप लोग फटाफट जुड़िए। आप लोग जानते हैं मतलब हमरा यहाँ बोलिए हम माइक में स्क्रीन को। अच्छा कोनो बात नहीं है, बस अभी आ रहा है मेरा सुपरस्टार बॉबी जी, अभी मिलाएंगे। सबको देगा चौक चौक के। हेलो गाइस, कैसे हैं आप लोग? बहुत अच्छे होंगे। यहाँ वाला और लड़की के इसका भाई ई छी हमरो बहिन आ ई छी हमरो पौनो। पौनो तोड़ दे छी हम ठौनो। इसके सारो इसके घर वाला मछली पकड़ो ठीक। देखो भाग दुल्हा बना दिलकै, एहन कोई धरती पर बहिन होता है? अभी जकर भाग कबूल कर लगे छी हमर बहिन, देखो ई बहिन चक्कर सिस्टम चेंज से बुझलो, ई भाइयो बहिन में चले छै एकरा आर के। अबे बहन चोतरा लोग के नहीं उस दिन बियाह होलो रहे। हमरा कहिया तोर बियाह होल छौ? रोज तऽ हमरा से बियाह होइ छौ। और शर्मा के मेरा डायरेक्टर साहब आ गया। जी नमस्कार, प्रणाम भाई साहब। बहिना लाइक सब्सक्राइब करो और प्यार दो। देखिए रहल छो सबटा हमर कितना एक्टर से मेहनत कर रहल छै और हमर की आगे आगू बढ़े कुछ करे। बहुत मतलब मेहनत कर रहल छै हमर डायरेक्टर, तकर बाद खर्चाके बोझ भी बहुत उठा रहल छै हमर डायरेक्टर। बस भैया एना सपोर्ट करना रखो, खर्चा से अगर दितो से ऐसा प्यार सपोर्ट करिए एखन बोझ बढ़ जाए। खर्चा तो स्क्रीन कैमरा को सीधा कीजिए। चला ठीक छै, स्क्रीन सीधा ही कर ले छियै तऽ सब कहि रहल छै तऽ आब मतलब ठीक छै। तब और सब सुनावा तो सब केहन छौ, कमेंट करा फटाफट। बाबा के बात है गजब लग रही है। मैथिली म्यूजिक राजधानी राजा कुमार। ई हलो मेन डायरेक्टर। प्रणाम नमस्कार। हम बोल सबसे रहे हैं बेकार। राजस्थान से भाई। आ राजस्थानी मुंडिया। हाँ तो क्या हो गया? ओ मैं बिहारी है। अच्छा दो बिहारी है तो क्या हो गया? तेरे बाप की नौकर थोड़ी है, तू बिहारी रहे या पंजाबी? ए जरा और बोल इसकी बहन की इसको पता नहीं है, ए, थोड़ा ज्यादा बोल बिहारी रहा में है। पावर होता है। तब एखनो फर्स्ट ईयर में लाइव आयल रहियै, बस टरा मारे रहियै। तो सब लाइव देखै छौ कि नहि देखै छौ? जँ लाइव देख, लाइव देखबो पर डे लाइव एबै तोरा आरके बीच में, और तोरा आरके जो पसंद हेतै तब लाइव एबै, नहि तऽ वीडियोए डायरेक्ट अपलोड करि देल करबा। आ एखनो हमर बियाह छियै, तोरा आरके फुल नौता छौ, निमंत्रण छौ जेकि गोश्त खाने के लिए आइएगा। लड़का भाग बहिन चोद के मुंह देखो ने, अथी लड़की भाग है। लड़का के भाई पूरा गरीब छौ बहिन छौ। लड़का के भाग देखै छौ, चमकी वाला अंगा तंगा पीन के आ गेल छै। लड़का के भाई भए गेल और हे देखो ई मिल जे सबके सार होइत, मतलब एकर सार होइते सबके नहि हेतै। नहि नहि, सबके होइते, दस गर्दे सार बना देबै, कने दस गर्दे भयारी ओ छियै। आबि घुरे पालै छै। देखै छौ भाग दर्द करता आबै छै बहिन के भाग बचबै। जकर बहिन की कहै छै जानै छौ? ओकरा नहि धुरियौ, भले लए कऽ चलि जइयौ हमरा। ना ना, अभी 2024 में ऑफर छै, बहन के साथ साथ भाइयों घुरे छै। तब अभी बहुत बजट वाला हमर वीडियो शूट भए रहल छै, तऽ तोरा आरके मतलब एहने सपोर्ट करियौ जे वीडियोमे बजट जे लगैए ऊपर भए जाए आ इतने का कहना छै, बाकी तोरा सब तक कुछ नहि। बस तोरा आरके एकटा कमेंट हमर पढ़ने जाइ छियौ आ तकर बाद की कहै छै, मतलब हमर मोबाइलके कुछ डिस्प्ले आर ने हैंग उंग करि रहल छै, बहिन चोदके की बतैया। की बतैया, अब लाइव तऽ जाय। लाइव अभी कटियो नहि रहल छै। बाय बोल दी, लाइव काटबै गे। सबके देख ले, तोरा बहुत आदमी देख रहल छौ ने, एकरा सबके एकटा प्यारा प्यारा चुम्बे दादा दूर कैमरा मुंह से कौन एकरा दाएं। अरे कुछ कुछ बोलो। की बना लपर। देखो लड़का के भाई अभी मतलब लड़की के भाई जा रहल छै एकर एकर मनिहारी ले की सब लेतो गे? चुट्टा मनिहारी है ओ भाई, चुट्टा तेल। हाँ लब्बा बिस्कुट। कौन लंबा तोरा कनिया लूंगा हम चल अपनो जाने दे तो जइया, तोरा कनिया लूंगा हम चल जइया, चल अब हो। आ धनंजय भैया कैसे हैं आप? हाँ अब ठीक है, मतलब धनंजय भैया बहुत मस्त है। लाइफ में कहना जुड़े जो। मतलब तनी देर के बाद कमेंट पढ़ लिया तो तोरा आरके टेंशन नहीं लियो। मैथिली म्यूजिक राजधानी के छै? संतोष। संतोष। इसमें अपने हाँ संतोष किया। तब संतोष भैया कभी रिप्लाई उप्लाई नहीं करे छो, तब मैसेज उसेज तोर बंद छौ। मालधन बढ़िया। बहुत बढ़िया। माल सम बढ़िया। देखै छौ हमर कनियान बने वाला छै, कोई गाल छू दै छै बहिन चो, छाती दुखा लगै छै हमर। देखलो एकर बाद से बहिन चो एक नंबर छिनार छै, बहिनो के लग 50 मारल टका। लागै छै। 50 टका। देख 50 टका में पटा रहल छै ने अपना बहिन के, देख रहल छौ। अभी 50 देख लो अपन बहिन के कहाँ कहाँ जोगाड़ देखा रहल छै दोसरा के वीडियो कॉल पर। हाँ मोबाइले घुसा दियो ने की महीना। तब 2-3 दिन के बाद एता वीडियो हमर चलो फोन शादी वाला, तो तोरा आर के ढेर सारा प्यार दुलार दियो। और संतोष भैया तोरा अलग से नौता दै छियै, हमरा कम्युनिटी उम्युनिटी मार देबो ठीक ने वीडियो के, जे ट्रेंडिंग चैनल चलि रहल छै जे सब लगन पहुंच जाए। और मैसेज का रिप्लाई दीजिए। हाँ मैसेज के रिप्लाई नमस्ते। बोल के रहल छियै। बहुत अच्छा है। गोर लागै छौ भाजी सब। तब देख रहल छौ ई छोरी दोसरो तेसरो से बात करे लए भिड़ जाइ छै बहिन छौ के, आ एहने बना रहल छै हमरा कर क्या कर दिला। रहे हैं जी? पता छै कुछ दिन के जिंदगी चलते एकरा साथ में। हाँ सब ठीक चल रहा है। तब लाइव समाप्त करे छियै तऽ तोरा आर से मिल के बहुते खुशी मिललै और बहुते हमरा आनंद एलै। मारे मारे के लोग में खुला। तब सब सब भेंट घाट करबै छियै। अभी तऽ हमे घर पर नहि छियै, छियै कलासन में। टोटल आदमी यहाँ से वाह वाह वाह।